नमस्कार, मैथिली कथा माला सँ हम कविता झा सबके स्वागत करै छी। और ओजका एहि वीडियो में हम बताबऽ जा रहल छी जे एहि साल यानी 2025 में मधुश्रावणी कहिया आरंभ हेतै और कहिया समापन हेतै, यानी कि पंचमी कहिया छियै और तृतीया तिथि कहिया छियै। पंचमी यानी कि मैना पंचमी के दिन मधुश्रावणी आरंभ होइ छै और तृतीया तिथि के समाप्ति होइ छै। एकर एहि बेर मधुश्रावणी 13 दिन का अछि, यानी 12 पूजा और 13म दिन टेमी हैत। और मधुश्रावणी के जे 13 दिन का कथा होइ छै और केना पाबनि करी, मधुश्रावणी के बीनी, सब किछु अपना चैनल पर हम देने छी। ओकर एकटा अलगसँ प्लेलिस्ट सेहो बनल अछि, प्लेलिस्ट चेक करब तऽ अहाँके सब किछु भेट जायत। और एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे हम ओहि प्लेलिस्टके लिंक सेहो दऽ देब, जाहिसँ कि अहाँ मधुश्रावणीके कथा सुनि सकै छी सब दिनक। साथे साथ मधुश्रावणी में की की ओरियान होइ छै और एकर पूजन विधि पर हम विस्तार में वीडियो बनेने छी, ओकर अलगसँ प्लेलिस्ट अछि। ओहि प्लेलिस्ट के लिंक हम डिस्क्रिप्शन में सेहो दऽ देब, ओहि लिंक पे क्लिक करबै तऽ अहाँके सब किछु भेट जायत, जे चाही अहाँ देख सकै छी। और मधुश्रावणी जे अछि एहि बेर 13 दिन का अछि, 12 पूजा और 13म दिन टेमी अछि। और मधुश्रावणी के आरंभ यानी कि पंचमी तिथि जे अछि, जकरा कि मैना पंचमी या नाग पंचमी सेहो कहै छियै, ई अछि 15 जुलाई दिन मंगलवारके। पंचमी तिथि के आरंभ हेतै 14 जुलाई रात्रि 11:42 पर और पंचमी तिथि के समाप्ति हेतै 15 जुलाई रात्रि 10:05 पर। तब 15 तारीख के पहिल मधुश्रावणी पूजन हैत, पूजा आरंभ हैत और ई पहिल दोसर तेसर कऽ कऽ 12 दिन तक चलत, यानी 26 तारीख तक पूजा चलत, 26 जुलाई तक। और 27 जुलाई के तृतीया तिथि छै, जाहि दिन की टेमी छियै, जाहि दिन एहि पूजन के समाप्ति हेतै। तऽ 27 जुलाई दिन रविवार के छियै टेमी। तृतीया तिथि आरंभ हेतै 26 जुलाई रात्रि 11:16 पर और तृतीया तिथि के समाप्ति हेतै 27 जुलाई रात्रि 11:40 पर। तऽ मधुश्रावणी के आरंभ अछि 15 जुलाई के और एकर समाप्ति छियै 27 जुलाई के। 12 पूजा और 13म टेमी अछि। हम आशा करै छी जे वीडियो अहाँ सबके लेल यूजफुल रहल हैत। तऽ एहने और वीडियो के लेल जुड़ल रहू हमरा साथ। मिलै छी अगला वीडियो में, तामे तक जय मिथिला, जय मैथिली।